नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइन से। उपराष्ट्रपति पुन आइ शपथ ल रहल। शपथ आइ अपराह्न 4 बजे राष्ट्रपति कार्यालय शीतल निवास में हैत। अपना के मांग संबोधन करबाक प्रतिबद्धता आयत तब मात्र सरकार में जाए। फोरम नेपाल के निष्कर्ष, सरकार संघीय प्रणाली के उल्लंघन केने के आरोप। रेल पुनः निर्माण के काम जारी। जयनगर जनकपुर रेल निर्माण अक्टूबर में समाप्त हैत। चैत नवरात्रा आई दोसर दिन मां ब्रह्मचारिणीक पूजा भ रहल। आ महाराष्ट्र नवनिर्माण सेना के प्रमुख राज ठाकरे शुरू केलनि मोदी के भारत बनेबाक अभियान। अब समाचार विस्तार से। उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन आइ पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण कर रहल छथि। उपराष्ट्रपति के दोसर कार्यकाल के लेल रवि दिन निर्वाचित भेल पुन आइ राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी समक्ष पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण कर लागल छथि। शपथ आइ अपराह्न 4 बजे राष्ट्रपति कार्यालय शीतल निवास में भ रहल अछि। पुन के प्रेस संयोजक मनोज घरती अपराह्न 4 बजे उपराष्ट्रपति शपथ ग्रहण कर के समय तोकल गेल के जानकारी देने छथि। उपराष्ट्रपति के लेल शनि दिन उम्मीदवारी मनोनयन दर्ता कर के समय देल गेल में वाम गठबंधन के नंद बहादुर पुन मात्रे उम्मीदवारी पड़ल छल। चैत 9 गते उपराष्ट्रपति के लेल मतदान कर के कार्यतालिका आयोग सार्वजनिक केलाक बादो पुन विरुद्ध ककरो भी उम्मीदवारी नहीं पड़ला से आयोग रवि दिन पुन निर्विरोध निर्वाचित भेल के घोषणा केने छल। एहिसँ पहिले राष्ट्रपति के लेल संसद में मतदान भेल छल। संसद में भेल मतदान से विद्यादेवी भंडारी राष्ट्रपति में निर्वाचित भ चुकल छथि। प्रदेश 5 में आई सरकार विस्तार भ रहल अछि। प्रदेश 5 के मंत्रिपरिषद पूर्णता पाबऽ नहि सकला से सोमदिन मंत्रिमंडल विस्तार के तैयारी कयल गेल अछि। प्रदेश 5 के मंत्रिपरिषद कार्यालय स्रोत देने जानकारी अनुसार कम से कम 3 मंत्री थपि कऽ मंत्रिपरिषद विस्तार करऽ के तैयारी कयल गेल अछि। एमाले के 2 मंत्रीक अंत लगायल गेल अछि। प्रदेश 5 संसदीय दल के बैसार से लीला गिरी आ आरती पौडेल के मंत्री बनाबऽ के निर्णय कयल गेल अछि। गिरी सामाजिक विकास तथा सहकारी आ पौडेल कृषि मंत्री बनत बतायल गेल। मंत्रिपरिषद कार्यालय एहि विषय में किछु नहि बाजने अछि। गिरी रूपन्देही के निर्वाचित क्षेत्र नंबर 2 के पौडेल बांके क्षेत्र नंबर 1 ख से निर्वाचित सांसद छथि। तहिना कऽ माओवादी के गुल्मी 1 क से निर्वाचित सुदर्शन बराल मंत्री बनाबऽ के तैयारी कयल गेल अछि। बराल सम्हारने मंत्रालय के विषय में औपचारिक अंत नहि लागलाक बादो उद्योग तथा पर्यटन मंत्रालय के जिम्मेवारी सम्हारऽ के संभावना रहल बताओल गेल अछि। एहिसँ पहिले फागुन 3 गते मुख्यमंत्री सहित 3 गोटे मंत्रिमंडल गठन कयल गेल छल। शंकर पोखरेल के नेतृत्व के सरकार में कुल प्रसाद केसी आ बैजनाथ चौधरी नियुक्त भेलाक बाद मंत्रिपरिषद पूर्णता नहि पाबि सकल अछि। संघीय समाजवादी फोरम नेपाल हाल धरि सरकार में जाके औपचारिक निर्णय नहीं भेल के दावी केलनि अछि। पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव हाल धरि सरकार में जाके औपचारिक निर्णय नहीं भेल के प्रतिक्रिया देने छथि। काल्हि काठमांडू के 3 कुने स्थित पार्टी केंद्रीय कार्यालय में बैसल शीर्ष तहक बैसार के बाद संचारकर्मी सब समक्ष ओ राजनीतिक सहमति नहि भ सरकार में नहि जा पार्टी के अड़ान सेहो दोहरौने छथि। अध्यक्ष यादव अपने सबके मांग संबोधन कर सरकारक प्रतिबद्धता एलाक बाद मात्रे सरकार में जाके विषय में निर्णय ले बतौने छथि। एउटा ध्यानमा आकर्षण गराउन चाहन्छु। स्टार्टेड इन this country, त्यसैले समृद्धि र विश्व परिवेश नहेरेर छरछिमेकलाई मात्र। तहिना कऽ बैसार से राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के सांसद रेशम चौधरी के पकड़ल गेल सरकार के गलती भेल के टिप्पणी सेहो कयल गेल अछि। अध्यक्ष यादव राजनीतिक मुद्दा के लऽ कऽ चौधरी के पकड़ि कऽ सरकार गलती केने के दावी केने छथि। फोरम नेपाल पछिलका समय आबि कऽ सरकार के कार्यशैली प्रति असंतुष्टि जनाबैत आबि रहल अछि। संघीय समाजवादी फोरम नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव प्रधानमंत्री के पी शर्मा ओली संघीय प्रणाली के गंभीर उल्लंघन केने के आरोप लगौने छथि। अध्यक्ष यादव प्रधानमंत्री ओली के पछिला व्यवहार आ चरित्र संघीयता अनुकूल नहीं रहल के दावी सेहो केलनि अछि। काल्हि काठमांडू में आयोजित बृहत नागरिक बहस कार्यक्रम के संबोधन करैत ओ प्रधानमंत्री ओली कैलाली में डाइनक आरोप में मारपीट करऽ वाला ऊपर कार्यवाही करऽ के पुलिस के निर्देशन देने कहनाई संघीय प्रणाली उल्लंघन के दृष्टांत भेल के चर्चा सेहो केलनि। संबंधित प्रदेश के अधिकार ऊपर हस्तक्षेप कर प्रधानमंत्री के नहीं मिलत के ओ तर्क केने छथि। अध्यक्ष यादव राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल के सांसद रेशम चौधरी के पकड़ के अधिकार केंद्र सरकार के नहीं रहल सेहो तर्क केने छथि। प्रधानमंत्री ओली कैलाली घटना के दोषी ऊपर कार्रवाई कर पुलिस के निर्देशन देने संसद में जानकारी करौने छलथि। अध्यक्ष यादव प्रधानमंत्री ओली के निर्देशन संहिता अनुकूल नहीं रहल के दावी सेहो केलनि। अध्यक्ष यादव प्रदेश के स्रोत साधन से संपन्न बनाकर देश में फेर से नाकाबंदी हाथ के चेतावनी सेहो देलनि। ओ शांति के लेल सब प्रदेश में आवश्यक स्रोत आ साधन के व्यवस्था कर केंद्र सरकार के देरी नहीं कर के हाथ के उल्लेख केलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली जनता सेवा में समर्पित होबा सरकार के मंत्री आ सचिव सबके निर्देशन देलनि अछि। प्रधानमंत्री ओली कर्तव्य से च्युत होबय वाला कोनो भी निकाय के कड़ा कार्यवाही करब के चेतावनी सेहो देने छथि। काल्हि सिंहदरबार स्थित प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय में मंत्री आ नेपाल सरकार के उच्च पदस्थ कर्मचारी के विशेष निर्देशन दैत ओ कोनो भी बहाना में भ्रष्टाचार लगायतक अनियमितता कयल गेल त सहन्य नहि हाथ तरफ सचेत करलनि। प्रधानमंत्री देश के अखंडता ऊपर आँच आबऽ जका बात के कड़ाई के संग नियंत्रण करऽ सेहो निर्देशन देलनि अछि। परराष्ट्र मंत्री प्रदीप ज्ञवाली जानकारी देलनि। प्रधानमंत्री ओली सरकार ऐतिहासिक जिम्मेवारी पेने स्मरण कराबैत स्रोत के बूंद बूंद परिचालन कऽ कऽ देश के राष्ट्रीय अभिभारा पूरा करऽ के लेल सचेत करलनि। प्रधानमंत्री सरकार समृद्ध आ नेपाल आ सुखी नेपाल बनाबऽ के प्रतिबद्धता पूरा करब के प्रतिबद्ध भऽ कऽ लागल के उल्लेख सेहो करैत ओहि अनुसार के काम करब मातहत के निकाय के सचेत करलनि परराष्ट्र मंत्री ज्ञवाली बतौलनि। कार्यक्रम में सरकारक मंत्री तथा राज्य मंत्री सब, मुख्य सचिव तथा सचिव सब, सुरक्षा निकाय के प्रमुख आ नेपाल सरकार के उच्च पदस्थ अधिकारी सबके सहभागिता छल। जनकपुरवासी मात्र नहीं भ एहि क्षेत्र के आ देशवासी के प्रतीक्षाक विषय अछि नेपाल रेलवे के पूर्व संचालन। एहिठामक उद्योगी व्यापारी सर्वसाधारण मात्र नहि भ हिंदू सबके आस्था के केंद्र नेपाल के जनकपुर धाम आ भारत के सरल आ सुलभ रूप में जोड़य वाला माध्यम सेहो नेपाल रेलवे रहला से वर्षों से बंद रेलवे पुनः कहिया चलत ई विषय नेपाल भारत के सभक साझा उत्सुकताक विषय बनल अछि। एक रिपोर्ट। नेपालक एकमात्र रेल सेवा बंद भेल करीब 3 वर्ष बीत चुकल अछि। बड़ी लाइन अर्थात ब्रॉडगेज बनेबाक लक्ष्य के नेपाल रेलवे सेवा बंद भेल 3 वर्ष बीत चुकल अछि। सन् 2017 धरि निर्माण करबाक लक्ष्य रहल रहितो ओहि अवधि में काम पूरा होबऽ नहि सकल। निर्माण पक्ष के दावी बेर बेर निराधार साबित होबऽ लागल अछि। पछिलका समय जयनगर जनकपुर खंड के निर्माण काज मार्च भीतर आ जयनगर से बर्दिवास धरि के पूर्वाधार निर्माण के काम अक्टूबर धरि में संपन्न क लेब दावी करैत आयल निर्माण पक्ष आब आबि कऽ एखन अक्टूबर धरि में जनकपुर धरि के मात्रे काम संपन्न हैत कह लागल अछि। भारतीय पक्षबाट आएको प्रतिबद्धता अनुसार 18 अक्टोबरसम्म civil construction work, civil construction work भनेपछि तपाईँको बिल्डिङ प्लेटफर्म, यो लिको छाउने काम, यो टोटल सिभिल सम्बन्धी जम्मै टोटल काम अक्टोबरसम्म उहाँहरू सक्नुहुन्छ। त्यसपछि रेल चल्ने। कहाँसम्म चल्छ यो? कुर्थादेखि जयनगर। विगत में काम किछु सुस्त भेल रहितो एखन तीव्र गति में काम भऽ रहल साइट इंजीनियर वीरेंद्र ओझा के दावी अछि। पछिलका समय निर्माण पक्ष जयनगर से बर्दिवास धरि के निर्माण के संपूर्ण काम सन् 2018 के अक्टूबर धरि पूरा कऽ लेब दावी करैत आयल छल। यद्यपि ओझा के बात सुनला पर अक्टूबर धरि में जनकपुर धरि के पूर्वाधार निर्माण के काम संपन्न भऽ जेबाक दावी समेत ओझा के नहि भऽ कऽ निर्माण के जिम्मा लेने भारतीय कंपनी के अछि। ओ संपूर्ण काम भारतीय कंपनी के भर में भऽ रहल आ स्वयं सब नेपाल भीतर के चुनौती आ समस्या मात्रे समाधान आ अनुगमन के काज कऽ रहल धारणा रखलनि। 3 चरणमा निर्माण कार्य भइरहेछ। पहिलो चरणमा जयनगरदेखि कुर्थासम्म, दोस्रो चरणमा कुर्थादेखि भङ्गासम्म, तेस्रो चरणमा बर्दिवास। जयनगरदेखि जनकपुरसम्म कुर्थासम्म कुनै समस्या छैन? छैन। अनि कुर्थादेखि बर्दिवाससम्मको चुनौतीहरू थियो नि, त्यो सब भइसक्यो? भङ्गासम्मको हाम्रो मोटामोटी भइसक्यो हो। बर्दिवासको पनि मुआवजा निर्धारण प्रक्रियामा छ। भङ्गा बर्दिवास अहिलेसम्म कति पर्सेन्ट काम भयो? यतातिर त लगभग मोटामोटी धेरै काम भइसक्यो जनकपुरदेखि कुर्था, कुर्थादेखि जयनगरको। निर्माण काज भऽ चुकला के बाद रेल के इंजन सहित के पूर्वाधार से मंगेबाक आ रेल विधिवत रूप में संचालन करऽवला संपूर्ण बात सब विभाग से मात्रे भऽ रहला से विभाग के थाह रहल हुनक कहब छलनि। जयनगर बर्दिवास रेलवे के बड़ी लाइन अर्थात ब्रॉडगेज बनेबाक लक्ष्य सहित 3 वर्ष से निर्माण काज जारी अछि। जयनगर जनकपुर बिजलपुरा बर्दिवास के 69 किलोमीटर लंबाई के ई मार्ग में स्टेशन, हॉल्ट आ जंक्शन निर्माणाधीन अछि। निर्माण पक्ष ब्रॉडगेज निर्माण काज तीव्र गति में भऽ रहल दावी कऽ रहल अछि। कतेक के काज से तो हम नहीं बता सकै छी, वहाँ के अकाउंट सेक्शन ऑफिस जयनगर में से पता चलत। नेट अमाउंटके काज। ओना की की काज भेलैए से बता दै छी। बिल्डिंग वर्क लगभग 90% पूरा है बिजलपुरा तक, बेडके वर्क 90% पूरा है, कम्प्लीट है। पुल पुलियाके काम लगभग कम्प्लीटे है, गडर ओहिपर से लगते गडर गिरिए गेलै। रेल लिंकिंगके काज अहाँके चालू है महिनाथपुर से एनी तक 29 नंबर ब्रिज तक अहाँके काज चालू है। नेपाल सरकार तथा भारत सरकार के बीच में भेल समझौता अनुसार 3 वर्ष में रेलवे निर्माण क लेबाक लक्ष्य राखल गेल छल, जाहि अनुसार सन् 2017 धरि में रेल संचालन में आबि जायत कहल गेल छल, मुदा एखन समेत निर्माण काज जारी अछि। नेपाल रेलवे निर्माण के काम सम्पन्न होबा और समय किछु लागत से निश्चित जकाँ अछि। जनकपुर जयनगर रेलवे जल्दीए संचालन नहि भेलासँ सर्वसाधारण शास्ति खेप बाध्य अछि। रेल निर्माण में विलम्ब भ रहल उपराग आब बढ़ लागल अछि। जाहि गतिमे निर्माण काज होबऽके चाही ओहि गतिमे नहि भेल सर्वसाधारण तहिना व्यापारी सभक उपराग छनि। हम सब तो व्यापारी छी। सबसे पहले बात की है कि इंडिया से जो भी सामान आए वाला ट्रांसपोर्ट में है वो अहाँ के गाड़ी से अभी है तो सबसे पहले भाड़ा हमारा सबके कॉस्टली ज़्यादा पड़ी है। ट्रेन से अभी है तो अपने के की हो सामानों के भाड़ा कम लगी है, ताहिके बाद सामानों अहाँ के सुरक्षित के साथ अभी है, भीजो उजो के पानी उनी से डर साफे नहीं रही, गोदाम में सुरक्षित अभी है। ओहिके बाद अयलाके बाद भंसार कटा के हमसब भीतर करै छियै। संचार नहि भेलासँ बहुत हमरा सबके सब साधारण जनताके बहुते कठिनाइ भऽ पड़ै। जेना देखियौ अभी रोड नहि भेलाके कारणसँ अगर कोनो हमरा प्रूफ कोनो भी जाय पड़ै तऽ हम या साइकिल या मोटरसाइकिल यूज करि रहल छी, ओहिके कारणसँ अहाँ जाइ छियै तऽ अहाँ देखियौ कते धूला तूला खाइ पड़ै। अगर रेलवे रहितै हमरा जयनगर जाय पड़तै तऽ रेलवे आरामसँ चलि जैतियै। जनरल जनताके कठिनाइ भऽ पड़ै कि अहाँके बेसी भाड़ा दिअ पड़ै, अगर अपना सवारी नहि है तऽ ओ नहि जा सकिए। जयनगरसँ कपिलेश्वर, कपिलेश्वरसँ भंगहा आ भंगहासँ बर्दिवास क 3 खंड में काम भऽ रहल अछि, जाहि मध्ये एखन जयनगरसँ भंगहा धरि अर्थात 2 खंड में मात्रे काम भऽ रहल अछि। भंगहासँ बर्दिवास धरि के जग्गा अधिग्रहण के प्रक्रिया जारी रहल अछि, साथे पूर्वी क्षेत्र में पटरी बिछाबऽ के काम समेत भऽ रहल अछि। मुदा दावी कयल गेल अनुसार अक्टूबर धरि में समेत काम सम्पन्न होयबाक में विश्वास करऽ के आधार सब नहि अछि, किएक तऽ भंगहासँ बर्दिवास धरि जग्गा अधिग्रहण के काम समेत पूरा होबऽ नहि सकल अछि। बर्दिवास क्षेत्र में जग्गा अधिग्रहण के काम बाँकी रहलासँ तत्काल के लेल जयनगरसँ जनकपुर धरि मात्रे रेल सुचारू करबाक सरकार के योजना अछि। रेल के पूरा निर्माण के ठेक्का भारत सरकार के इरकोन कंपनी लेने अछि। ई कंपनी मार्फत भारत के MS Om construction company, Nepal के रमन कंस्ट्रक्शन कंपनी लगायत अन्य कंपनी सब ठेक्का लऽ कऽ काम कऽ रहल अछि। निर्माणाधीन रेल मार्ग अंतर्गत इनरवा, खजुरी, बैदही, पिपरारी, सिंगियाही आ भंगहा में स्टेशन राखल गेल। तहिना महिनाथपुर, देउरी परवाहा, जनकपुर आ लोहरपट्टी में समेत हॉल्ट निर्माण कयल जायत। रेल के जंक्शन बर्दिवास में रहत तऽ जनकपुर में हॉल्ट मात्र निर्माण कयल जायत। तहिना कुर्था में मुख्य स्टेशन निर्माण कयल गेल अछि। भारतीय रेल संजाल के नेपाल धरि विस्तार कर नेपाल भारत बीच सन् 2010 में भेल द्विपक्षीय समझौता अनुरूप करीब 10 अरब रुपया के लागत में ब्रॉडगेज निर्माण भऽ रहल अछि। नेपाल के एकमात्र रेलवे के नाम से परिचित आ धनुषा जिला के मेरुदंड के रूप में रहल रेल सेवा सुचारू होबऽ किछु महीना एखनो प्रतीक्षा करही पड़त। अपन टेलीविजनक लेल कैमरा में सुबोध आ विकास के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। काल्हिसँ चैत्य नवरात्राक शुरुआत भेल अछि। नवरात्रा अंतर्गत आइ दोसर दिन माँ ब्रह्मचारिणीक पूजा भऽ रहल अछि। माँ ब्रह्मचारिणी व्यक्ति के आयु रक्षा करै छथि कहि कऽ वेद पुराण में उल्लेख कयल गेल अछि। जनकपुर के राजदेवी मंदिर, रामानंद चौक सहित विभिन्न शक्तिपीठ में काल्हि घट स्थापना भेल छल। पूजा के पहिल दिन शैलपुत्रीक पूजा सम्पन्न भेल अछि तऽ आइ माँ ब्रह्मचारिणीक पूजा भऽ रहल अछि। देवी भागवत पुराण के अनुसार एक वर्ष में 4 नवरात्रा होइत अछि। 2 गुप्त, तेसर शारदीय आ चारम चैत्र नवरात्रा। गुप्त नवरात्रा के विषय में बहुतो कम लोक संग जानकारी अछि। साल में 2 बेर होबयवला शारदीय आ चैत्र नवरात्रा के सब शक्तिपीठ आ विभिन्न ठाउँ में धूमधाम के संग मनाओल जाइत अछि। एहि बेर चैत्र नवरात्रा 4 गते रवि दिन से शुरू भेल अछि। चैत 4 गते से शुरू भेल नवरात्रा चैत 22 चैत 12 गते सम्पन्न हैत के जानकारी प्राप्त भेल अछि। ज्योतिष दृष्टि से विशेष महत्व राखऽ चैत नवरात्रि में सूर्य के राशि परिवर्तन होइत अछि। चैत्र नवरात्रा से नव वर्ष के पंचांगक गणना शुरू होइत अछि। सूर्य राशि परिवर्तन के असर प्रत्येक राशि में पड़ैत अछि। नवरात्रा के 9 दिन बहुतो शुभ भेला से कोनो भी शुभ कार्य कर बिना सोच विचार करल जा सकैत अछि के धारणा पंडित सब व्यक्त केने छथि। संपूर्ण सृष्टि के अपन माया के छाँव देबय वाली आदिशक्ति के वास नवरात्रा में पृथ्वी पर होइत अछि के जनविश्वास अछि। चैत शुक्ल प्रतिपदा से हिंदू नव वर्ष के आरंभ होइत अछि। चैत नवरात्रा में भगवान विष्णु मत्स्य रूप में पहिल अवतार लऽ कऽ पृथ्वी के स्थापना भेल के पौराणिक कथा में उल्लेख रहल अछि आ भगवान विष्णु के राम रूप के अवतार सेहो चैत नवरात्र में भेला से एकर विशेष महत्व अछि। वीरगंज महानगरपालिका कर्मचारी सब सामान खरीद में व्यापक अनियमितता केने के खुलासा भेल अछि। महानगर के परिषद में सहभागी वडा अध्यक्ष तथा सदस्य सबके वितरण कयल गेल झोला खरीद में अनियमितता भेल सार्वजनिक होबय संगे जिनसी शाखा के खरीद करय वाला सामान में लाखों अनियमितता भेल खुलासा भेल अछि। 350 रुपया पड़य वाला बाजार मूल्य रहल झोला के 1140 रुपया भुगतानी के लेल बिल भाउचर महानगरपालिका के लेखा शाखा में पेश भेलाक बाद अनियमितता भेल के खुलासा भेल। परिषद सदस्य सहित अतिथि सबके वितरण कयल गेल झोला के 1140 रुपया दर से भुगतानी करऽ के टिप्पणी उठा कऽ लेखा में पेश केलाक बाद निमित्त कार्यकारी अधिकृत गोपाल रेग्मी चेक में सही करऽ नहि मानला से झोला में भेल भ्रष्टाचार बाहर आयल अछि। बाजार मूल्य अनुसार झोला के मूल्य करीब 4 गुना भेलाक बाद निमित्त कार्यकारी अधिकृत रेग्मी भुगतानी रोकने बतौने छथि। भुगतानी के लेल टिप्पणी सदर कराबऽ आयल कर्मचारी फिर्ता पठौने बताबैत ओ बाजार के चलती मूल्य अनुसार मात्र भुगतानी देब बतौलनि अछि। आर्थिक वर्ष 2074-75 के नीति तथा कार्यक्रम में सहभागी के वितरण कर खरीद कयल गेल 200 थान झोला के गोप्य टेंडर आह्वान सेहो कयल गेल पाओल गेल अछि। सप्तरी के राजविराज विमानस्थल के धावन मार्ग पिचिंग आ घेराबाड़ निर्माण कार्य गति लेलक अछि। किछु दिन धरि ठेकेदार विविध कारण देखा कऽ काम में देरी केने सेहो पछिला समय काम में गति आयल अछि। किछु यह चैत महीना भीतर काम सम्पन्न हैत के निर्माण कंपनी जानकारी देलक अछि। राजविराज विमानस्थल के पिचिंग बाहेक सब काम समाप्त भेल अछि। सप्तरी से एम के माझी के रिपोर्ट। देशक बहुत विमानस्थल सब स्तरोन्नति के क्रम में छै। किछु स्थान में क्षेत्रीय विमानस्थल बनऽ जा रहल छै। निजगढ़ में तऽ अंतर्राष्ट्रीय विमानस्थले बनेबाक तैयारी छै, मुदा राजविराज विमानस्थल फेर से संचालनक सुरसार कर राज्य के 10 वर्ष लागल। सरकारी उदासीनता के कारण एक दशक से बंद भ गौचरण में परिणत भेल राजविराज विमानस्थल जल्दिए संचालन में आओत। पिछला समय राजविराज विमानस्थलक निर्माण काज तीव्रता पौने छै। 2073 साल अगहन 8 गते से शुरू भेल निर्माण काज 2074 साल अगहन धरि में पूरा करबाक लक्ष्य छल, मुदा निर्माण काजक ठेका पौने Kanchharam and Rohtas construction company विविध कारण देखा कऽ किछु समय मांग केला के कारण पिछला बेर सरकार 4 महीना बढ़ा कऽ 2074 चैत अगहन धरि निर्माण काज समाप्त कर अंतिम मियाद देला के बाद निर्माण काज गति लेने छै। ठेकेदार कंपनी के साइट इंचार्ज सुख बहादुर तामाङ मधेश आंदोलनक क्रम में भेल बंद हड़ताल आ एकर बाद आयल बाढ़ि सहितक समस्या के कारण निर्माण सामान आ उपकरण आन कठिनाई भेलासँ तोकल गेल समय में निर्माण काज समाप्त हुआ नहीं सकल लाचारी सुनबैत अखन तीव्र गति में काज भऽ रहल बताबि रहल छथि। यो अहिले अब हाम्रो चैत मसान्त हामीलाई जुन समय तो थप भएछ म्याद त्यो भित्र सबै हाम्रो यो निर्माण कार्यहरू सबै सम्पन्न हुन्छ। यो रनवेको, ट्याक्सी एप्रोनको सबै। यो अब समय अनुकूलहरूले समय मौसमहरूले गर्दा पनि अलि ढिलाइ भएको हो, किनभने अब शीतलहरहरू भयो त्यसले गर्दा पनि अब यो पिच नहुने हुँदाखेरि चिसो भएको कारणले चाहिँ अब बन्द रहेकै हो। अब जो हामीले मौसम खुल्ला भइसकेपछि त्यसलाई यो काम सुरु गरिरहेका थियौँ, गरेकै हो र अहिले अब यो मसान्तसम्म, यो चैत मसान्तसम्म सबै सम्पन्न हुन्छ। 30 करोड़ 30 लाख 74 हजारक लागत में शुरू कयल गेल काज आवक 3 सप्ताह भीतर सम्पन्न क नागरिक उड्डयन प्राधिकरण के हस्तांतरण क देबाक हुनक दावी अछि। अखन धरि जमा 1500 मीटर लंबा आ 30 मीटर चौड़ा धावन मार्ग, 60 मीटर चौड़ा आ 90 मीटर लंबा एप्रोन तथा 105 मीटर लंबा आ 20 मीटर चौड़ा टैक्सी वे में माटि, ग्रावेल, सबवेस आ घेरबा काज समाप्त भेल छै। मुदा पिचिंगक काज 40% मात्र समाप्त भेल छै। चैत महीना भितरे पिचिंग के बाँकी 60% काज पूरा क लेबाक निर्माण कंपनी जनौलक अछि। सप्तरी के विष्णुपुर गाउँपालिका में रहल ई विमानक 2016 साल में तत्कालीन उद्योग मंत्री गणेश मान सिंह से शिलान्यास भ 2022 साल से संचालन में आयल छल। मुदा धावन मार्ग पक्की आ मरम्मत करबाक दिस ध्यान नहि देल गेला से 2064 पुस 21 गते से हवाई सेवा पूर्ण रूप में ठप छै। विमानस्थलक संचालन बाद सुनसरी, सप्तरी, सिरहा के संगे पहाड़क जिला के सर्वसाधारण के लाभ पहुँचत। अपन टीवी के लेल सप्तरी से एम के माझीक रिपोर्ट। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। महाराष्ट्र नवनिर्माण सेना के प्रमुख राज ठाकरे मोदी मुक्त भारत बनाब कहि का अभियान शुरू केने छथि। मुंबई के शिवाजी पार्क में आयोजित एक रैली के संबोधन करैत ठाकरे तेसर स्वतंत्रता के लेल तैयार रह कहने छथि। ओ सन 2019 भीतर मोदी मुक्त भारत बनाब सब राजनीतिक दल के एकजुट होबय पड़त में जोर देने छथि। ओ कहलनि भारत के पहिल स्वतंत्रता 1947 में, दोसर बेर 1977 में मिलल आ 2019 में मोदी मुक्त बनाकर भारत के तेसर बेर स्वतंत्रता मिल सकैत अछि। उत्तर प्रदेश के उपचुनाव में मोदी के पार्टी भाजपा खराब जका पराजय बेहोरने आ सन 2019 में होबयवला लोकसभा चुनाव से मोदी के सत्ताच्युत करय के लेल विपक्षी पार्टी सबके एकजुट होबय के चर्चा चलि रहल समय ठाकरे एहन अभिव्यक्ति सार्वजनिक केने छथि। ठाकरे कहने छथि देश नरेंद्र मोदी आ हुनकर सरकार के झूठा आश्वासन से आजित भऽ चुकल अछि। एहन अवस्था में किछु तत्व भारत के दंगा भड़काबय के प्रयास कऽ रहल कहि कऽ सचेत रह ठाकरे आह्वान केने छथि। ठाकरे मोदी मुक्त भारत के नारा से एहिसँ पहिले भाजपा सारने कांग्रेस मुक्त भारत नारा के याद दियौने अछि। मोदी के सत्ता से हटा कऽ नोटबंदी संबंध में अनुसंधान करऽ के अछि तऽ सन 1947 के बादक सबसँ बड़का घोटाला भेल तथ्य पता लाग सकत ठाकरे बतौने छथि। ठाकरे अभिनेत्री श्रीदेवी के राजकीय सम्मान के संग हाले महाराष्ट्र सरकार केने अंत्येष्टिक विषय में सेहो प्रश्न उठौने छथि। ओ कहने छथि श्रीदेवी एक शानदार अभिनेत्री छली मुदा देश के लेल ओ एहन की केली, हुनकर सबके राष्ट्रीय झंडा ओढ़ाबय पड़ल। ठाकरे नीरव मोदी पंजाब नेशनल बैंक घोटाला के ध्यान मोड़ श्रीदेवी के बहुतो महत्व दऽ कऽ अंत्येष्टि कयल गेल के दावी सेहो केलनि। आब खेल समाचार। विराट गोल्ड कप फुटबॉल प्रतियोगिता कृत्रिम प्रकाश में खेलायल जायत। चैत 17 गते से 26 गते धरि शहीद रंगशाला में होबयवला प्रतियोगिता खेल सब दिवा तथा रात्रि में खेलायल जायत। प्रतियोगिताक आयोजक समिति अध्यक्ष नवीन रिजाल जानकारी देलनि अछि। साँझ के खेलक लेल विशेष प्रकार के लाइट के व्यवस्था कयल जायत। प्रतियोगिता में नेपाल, भारत, भूटान आ बांग्लादेश के 10 टीमक सहभागिता रहत। नेपाल के Manang Marsyangdi, Sashastra police, 3 star, Nepal police, Nepal army, Rampam Jhapa 11 के रिजाल मोरंग 11, भूटान के थिम्पू फुटबॉल क्लब, बांग्लादेश के बांग्लादेश स्पोर्टिंग क्लब आ भारत के सिक्किम यूनाइटेड व मोहम्मदन सर्टिंग क्लब में से एक के सहभागिता रहत आयोजक समिति जनौलक अछि। प्रतियोगिता में पहिल होबयवला के 12,71,000 आ दोसर होबयवला के 5,51,000 नगद पुरस्कार सहित ट्रॉफी प्रदान कयल जायत। उक्त पुरस्कार प्रदेश नंबर 1 के सर्वाधिक राशि के रहल आयोजक समिति जनौने अछि। अंत में मुख्य समाचार पुनः एक बेर। उपराष्ट्रपति पुनः आइ शपथ ग्रहण कऽ रहल। शपथ आइ अपराह्न 4 बजे राष्ट्रपति कार्यालय शीतल निवास में हैत। अपना मांग के संबोधन करे के प्रतिबद्धता अयलाक बाद मात्र सरकार में जा फोरम नेपाल के निष्कर्ष, सरकार संघीय प्रणाली के उल्लंघन केने के आरोप। रेल पुनः निर्माण के काम जारी, जयनगर जनकपुर रेल निर्माण अक्टूबर में समाप्त हैत। चैती नवरात्रा अंतर्गत आइ दोसर दिन मां ब्रह्मचारिणीक पूजा भ रहल। आ महाराष्ट्र नवनिर्माण सेना के प्रमुख राज ठाकरे शुरू केलनि मोदी मुक्त भारत बनाबऽ के अभियान। बेस त अपन न्यूज एहिठाम सम्पन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।